नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। एखन अपने सब मिथिलाक्षरक तृतीय चरण के अंतर्गत संयुक्ताक्षरक अभ्यास कऽ रहल छी और एखन धरि अपने सब दू वर्ण से बनल संयुक्ताक्षरक अभ्यास केलहुँ, जाहिमे कवर्ग, चवर्ग, टवर्ग, तवर्ग, पवर्ग और यवर्ग के संयुक्ताक्षरक अभ्यास केलहुँ। आइ जे छै से अपने सब 3 और 4 वर्ण से बनल संयुक्ताक्षरक अभ्यास करब। तऽ जेना कि स्क्रीन पर देख रहल छियै, 3 और 4 वर्ण से बनल संयुक्ताक्षर। तऽ एक एकटा संयुक्ताक्षर पर जे छै विस्तार से चर्चा करब। जे संयुक्ताक्षर देख रहल छियै एखन, ठीक ओकर दहिना कात ओहि पर आधारित शब्द सब सेहो देल गेल छै। तऽ एक एकटा संयुक्ताक्षर के जे छै से आगाँ विस्तार से चर्चा करै छी। देखियौ, क, त आ य। तऽ जहन दू वर्ण के संयुक्ताक्षर करै छलहुँ अपने सब अभ्यास, तऽ ओहिमे अहाँके क आ त के संयुक्ताक्षर बतायल गेल छल। आ क आ त के संयुक्ताक्षर जे बतायल गेल छल ताहिके लेल ई आकृति बनबै छलियै और इएह में ई आकृति एना के जोड़ि दै छलियै, ऊपर में डाँढ़ दै छलियै, तऽ ई भऽ जाइ छलैया क आ त के संयुक्ताक्षर, क आ त के। आब देखियौ एहिमे य लगतै, तऽ य जे लगतै, य के लेल विशेष एकटा आकृति छै से कहनिये छलहुँ हेँ। एहिमे य जोड़बै तऽ देखियौ य केना जुड़तै। ई एना कऽ ऊपर के जे डंडा छै तकरे आगाँ बढ़ाउ आ ई आकृति एना कऽ जे छै से जोड़ि दियौ। एकरा एक बेर पुनः देख लै छियै, देखियौ के तरीकासँ क और त जे छै से अहाँके एहि तरीकासँ बताओल गेल छल। एना के आकृति लगबै छलियै, ऊपर में डाँढ़ दै छलियै आ इएह में एना के एकरा ई य वाला आकृति एना के जोड़ि देलियै तऽ भऽ गेलै क, त और य के संयुक्ताक्षर। ठीक, आगा देखियौ क, त आ व। आ क, त के संयुक्ताक्षर चूँकि अहाँके बुझल अछि तऽ ओहिमे दू तरीका से तऽ बताओल गेल अछि क, त आ व के संयुक्ताक्षर। एकटा तऽ इएह के एना के त्रिभुज जकाँ एहिमे जोड़ि दियौ, क वाला हिस्सा के जे बाहर निकालै छलियै ऊपर में डाँढ़ दऽ दियौ। ई आकृति जे छै एकरा अपना सबके फॉलो करैके। आ दोसर की छै तऽ एहि तरीकासँ बनाउ, नहि ई पहिले पहिले आकृति के एक बेर पुनः देख लियौ। एहि तरीकासँ जे छै से डेढ़ अनैत आ ई त्रिभुज जकाँ लगबैत नीचा बिंदी दियौ, ऊपर डेढ़ दियौ, तऽ भऽ गेलै क त ओ। आ दोसर रूपके लेल देखियौ जे एना की आकृति बनबियौ आ ई आकृति बनेलाके उपरांत जे छै से इएहमे एनाके त्रिभुज जकाँ जोड़ैत बिंदी दियौ नीचामे आ एहि कातसँ ई क वाला हिस्सा लगा दियौ। तऽ एहियो तरीकासँ क, त आ व के संयुक्ताक्षर लिखल भेटैत अछि। तऽ दुनू तरीका अहाँके बताओल गेल। पहिल तरीका जे बताओल गेल अछि तकरा अहाँ सब फॉलो अनुसरण करू। आगाँ देखियौ संयुक्ताक्षर में क, त्र, त्र संयुक्ताक्षर। त्र जे छै से स्वयं त आ र के संयुक्ताक्षर छै। तऽ देखियौ क आ त के संयुक्ताक्षर ई छै आ नीचा में ई र वाला आकृति एना के ई जोड़ि देलियै तऽ ई भऽ गेलै क, त आ र, मतलब क, त्र के संयुक्ताक्षर। पुनः एकरा एक बेर देख लियौ, ई एना कऽ लगेलियै। आब देखियौ जे एहिमे य लगतै, क, त्र आ य के संयुक्ताक्षर। तऽ देखियौ ई तरीकासँ ई आकृति एना कऽ जोड़ि देलियै। एकरा एक बेर पुनः देख लै छियै। ई आकृति एना कऽ बनेलहुँ आ एकरे जे छै से एना कऽ घुमबैत एहिमे र लगा देलियै ई वाला आकृति। आ य लगबैके लेल तऽ कहबे केलहुँ जे एना कऽ ई एस जकाँ आकृति बनि कऽ एहिमे जुड़ै छै, ई लगा देलियै तऽ ई भऽ गेलै क, त्र और य के संयुक्ताक्षर। बहुत आसान छै ई सब। तऽ आइ जे छै से अपने सब 3 और 4 वर्ण सँ बनल संयुक्ताक्षरक अभ्यास केलहुँ। एकर एक एकटा संयुक्ताक्षर केना लिखल जेतै आ पिछला अभ्यास जे बताओल गेल छलै तकरासँ एकरा मिलाबैत अहाँके बतायल गेल। मोन लगा के अभ्यास करू। जय मिथिला।